सम्पूर्ण मिथिलावासीके प्रणाम करै छी आर नीक लागत कथा तऽ कनि कमेन्टमे कहै जाइ जायब आर गलती अगर यदि हैत तऽ अहाँ सभसँ क्षमा चाहै छी आ आब नहि किताब छपय लागल ए पहिले तऽ हमर काकी माँ सभ काकी सभ जे कहै छलखिन हेँ से तऽ मुँहेसँ एहन बड़ लम्बा लम्बा कथा कहै छलखिन हेँ किएक तऽ काकी माँ सभ तऽ शास्त्र देखने छलखिन हेँ आइ काल्हि बेसी तऽ शास्त्र केओ नहि देखै छथिन अपनेहेसँ पहिले जमानाके छी तऽ देखने छी अखन अपना सबके ई सब दऽ कऽ अपना मिथिलाके वर्णन देबऽके अछि तैँ सब गोटेसँ आग्रह जे शेयर जरूर करी कनि तऽ आउ सातम दिनके कथा कहै छी ओना हम सभ कथा सुना देब अहाँ सबके लास्ट तक नाग पञ्चमीके जे कथा भेल छलए जन्म जे भेल छलनि हेँ सेहो सुना देब गौरी ए गौरी काम दहन आ महादेव महादेवक व्यवहार देखि डेरा गेलीह हुन महादेवके व्यवहार देखि गौरी डेरा गेली कतहु चैन नहि भेटलनि सदैव शिव शिव सदैव शिव शिव रटय रहथि एहि बीच हुनका नारद मुनिसँ भेट भेल भेलनि ओ महादेवके प्राप्त करबाक उपाय पुछलखिन नारद कहलखिन बिना तपस्याक महादेवक दर्शन भेनाइ कठिन अछि हुनका केवल तपस्यासँ प्राप्त कऽ सकैत छी। गौरी लाजे ई बात अपन बापके नहि कहि कहऽ चाहैत छलखिन। ओ अपन सखी सखी के सिखौलनि आ आर कहलनि आब आक सब बात हिमालयके कहि सुनौलनि सखी सब हिमालयके कहि सुनौलनि जे गौरी गौरी पति रूपमे महादेवके वर्णन केने छथि तेँ हेतु हुनका घोर तपस्या करबाक अनुमति भेटबाक चाही हिमालय कहलखिन जे एहन बातमे गौरीक मायके विचार लेबऽके आवश्यक अछि तखन सखी सब महारानी मैनाके सबटा बात कहलखिन मैना गौरीके बजा कऽ कहलखिन अपनहि घरमे सब देवता छथि गौरीके कहलखिन अपने घरमे सब देवता छथि एहन सुकुमारी शरीरसँ वनमे तपस्या के करऽ लए जेती एहन सुकुमारी सिया वनमे तपस्या केला करऽ लए जेती बड़ कष्ट होइत अछि तेँ हेतु हमर विचार जे घरहिमे तप घरमे तपस्या करू मुदा गौरीके ई बात नहि जँचलनि ई बात नहि जचलनि। बिना महादेवक तपस्या कयलासँ हुनका चैन नहि भेटलनि भेटै छलनि। गौरीके दुखी देखि माय बहुत चिन्तित भऽ गेलखिन। अन्तमे जंगल जाय जायके लेल तपस्या आज्ञा दय देलखिन। गौरी माय बापके प्रणाम केलनि। सखी सभके संग वनमे विदा भेली। ओ पटोर आ पटोर गहन खोलि देलनि। कृष्णाजिन आ बलकल बालकर पहिर लेलनि आ गौरी शिखर शिखर पर नामक चोटी पर गेलीह। फूलसँ लदल मनोरमा मनोरमा स्थानके देखि ओ ओकरा साफ कहलनि। तपस्याक वेदी बनाओल वेदी बना तपस्याक वेदी बनौलनि। ओहि पर बैसि ओ कठिन तपस्या आरम्भ कयलनि। गर्मी गर्मी मासमे चारू कात घुन धुनी लगा धुनी लगा कऽ सूर्यक दिस तपस्या करथि। बरसात बरसातमे बिना प्रणाम करै छी सब गोटासँ, सब गोटा जुड़ल रहब। हम 5 मिनटके लिए आबै छी। गेट खोलि कऽ आग्रह जे सब आदमी जुड़ल रही।